किछु किछु एहन नदी छै जे वएह नहरसँ निकलल छै, लेकिन एखन ओ अवरुद्ध कऽ देल गेल छै। तऽ संजय भाई साहेबसँ सेहो आओर अहूँ सबसँ सेहो, सरकारसँ सेहो ई आग्रह छै जे ओहि नदीके उड़ाही होइ, ताकि अपने जे कहलियै जे जमीनमे जे पानि अन्दर जे लेयर छै ओ रिचार्ज हेतै, तऽ वाटर स्टोरेजके कैपेसिटी जब बढ़तै ओकरा सबके उड़ाही कऽ कऽ, तऽ हमरा लगैए जे मधुबनी, दरभंगा आओर मिथिलाके लेल एकटा जीवनदायिनी जे छै से प्रयोग भऽ सकै छै। देखिए, आप कल माननीय मुख्यमंत्री महोदय द्वारा जो शिलान्यास किया जाना है जिस योजना का, उसमें जीवछ कमला, मरने कमला और पुरानी कमला और जो इनके साथ जुड़ी हुई धार हो जा रही हैं, इसमें हम काफ़ी काम कराने जा रहे हैं। इनकी उड़ाही होनी है, बड़ी सैकड़ों किलोमीटर में उड़ाही होनी है। हमरा संगे एखन जल संसाधन विभाग के प्रधान सचिव संतोष कुमार मल्ल जी छथि और मिथिला हाट में आयल छथि। तऽ दूटा चीज जे हिनकर डिपार्टमेंट एहि जगहके निर्माण करेलकै, ताहिके लेल सरकारके, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। और खास कऽ पश्चिमी कोसी नहरके लेल जे अपने सब जे काज केलहुँ हेँ, ताहिके लेल संजय जी और अहाँके पूरा डिपार्टमेंट, सरकार, बिहार सरकारके बहुत बहुत धन्यवाद। और एहिठाम अपने एलहुँ हेँ और चूँकि मिथिला सांस्कृतिक जगह छै, ओहोमे मधुबनी सांस्कृतिक केन्द्र हमरा सब कहै छियै, ताहिमे फुललोढ़ीवला कार्यक्रममे अपने एलहुँ, एहिठुनका जे प्रतिभागी छथिन तिनका सम्मानित केलियनि। तऽ सबसँ पहिल सवाल जे केहन लागल मिथिलाके कल्चरमे अपना आपके कने काल जे छै से रचा बसा कऽ? देखिए, मैं तो दरभंगा में जिलाधिकारी के रूप में सन 2010-11 में था और उससे पहले से भी मेरा दरभंगा और मिथिला क्षेत्र से नाता है, आप जानते होंगे। तो यहाँ आकर के एक अत्यंत सुखद अनुभूति हुई। आज मिथिला हाट के इस प्रांगण को आज दोबारा देखा मैंने और काफ़ी बारीकी से देख पाया और मधुश्रावणी जो पर्व है, उसकी गरिमा को, उसके उसकी जो रौनक है, उसको सामने से महसूस किया और प्रतिभागियों के साथ कुछ वार्तालाप करने का अवसर मिला। जो बेस्ट उनका कृति थी, उसमें उनको पुरस्कार मिला। तो इस ये बिल्कुल हमारी संस्कृति से पुनः जुड़ने वाली जो बात है, वैसा प्रयास है और इसको हम लोगों को सजो के रखना चाहिए। ये तो एक बड़ी ही यूनिक सी गतिविधि है जो काफ़ी प्रेरणादायी है। पश्चिमी कोसी नहर दिस अबैत छी। लगभग 74 सए जे छै से किलोमीटरके ओ पूरा एकटा जाल बिछतै और एखन जे किछु सीमित मात्र जगहमे मधुबनी, दरभंगामे पानि अहाँसब पहुँचेलहुँ हेँ, तऽ पछिला 5 सालसँ एहिठाम अकाल छै और ओहिमे जे जतऽ जतऽ खेती भऽ रहल छै, ताहिके बड़ पैघ श्रेय अहाँके जा रहल अइ, अहाँके सरकारके जा रहल अइ, साधुवाद। लेकिन किछु किछु एहन नदी छै जे वएह नहरसँ निकलल छै, लेकिन एखन ओ अवरुद्ध कऽ देल गेल छै। तऽ संजय भाई साहेबसँ सेहो आओर अहूँ सबसँ सेहो, सरकारसँ सेहो ई आग्रह छै जे ओहि नदीके उड़ाही होइ, ताकि अपने जे कहलियै जे जमीनमे जे पानि अन्दर जे लेयर छै ओ रिचार्ज हेतै, तऽ वाटर स्टोरेजके कैपेसिटी जब बढ़तै ओकरा सबके उड़ाही कऽ कऽ, तऽ हमरा लगैए जे मधुबनी, दरभंगा आओर मिथिलाके लेल एकटा जीवनदायिनी जे छै से प्रयोग भऽ सकै छै। देखिए, आप कल माननीय मुख्यमंत्री महोदय द्वारा जो शिलान्यास किया जाना है जिस योजना का, उसमें जीवछ कमला, मरने कमला और पुरानी कमला और जो इनके साथ जुड़ी हुई धार हो जा रही हैं, इसमें हम काफ़ी काम कराने जा रहे हैं। इनकी उड़ाही होनी है, बड़ी सैकड़ों किलोमीटर में उड़ाही होनी है। लगभग 25 मीटर चौड़ा सेक्शन निकाला जाएगा और 1:1 का स्लोप है, 1.5:1 का स्लोप है। बहुत बड़ी मात्रा में मिट्टी निकाल दी जाएगी, जिससे इन नदियों को पुनर्जीवन मिलेगा और जगह जगह हमारी वियर की संरचनाएं बनाई जाएंगी और क्रॉस रेगुलेटर और हेड रेगुलेटर चार पांच स्थानों पे बनाए जाने हैं। एक बहुत बड़ा सा हेड रेगुलेटर है जो सुक्की में बन रहा है और बाकी अन्य जगहों पे बनने हैं। उनके द्वारा हम जो ट्रेडिशनल पइन स्ट्रक्चर बने हुए हैं इन नदियों में, इन धारों में, उनमें बड़ी मात्रा में फिर इस काम के होने के बाद पानी जाएगा और सिंचाई की सुविधा हो जाएगी। पछिला साल एहि नहरमे पानि कने कम छोड़ल गेलै, तकर मुख्य कारण ई रहै जे नहरके कनेक एक रत्ती आओर गहरा कयल जेतै। तऽ इहो बेर जे अहाँ सबके मॉडस ऑपरेंडी पछिला सालके रहै, तेहने रहतै या पानि एहि बेर किछु ज्यादा समय तक जे छै से देल जेतै? देखिए, आज जो मैंने इन हमारे सभी कार्यपालक अभियंता और अधीक्षण अभियंता और मुख्य अभियंता महोदय के साथ बातें की हैं, तो हम लोगों का ये टारगेट है कि हम जो नहर की डिज़ाइन कैपेसिटी है, जो रूपांकित जलश्राव जिसको हम कहते हैं, उसके जितना हो सके उसके पास जा कर के जलश्राव करें, ताकि नहरों में तो पानी रहे ही, किसानों तक पानी जाए ही, इसके साथ साथ ग्राउंड वाटर भी रिचार्ज हो, ताकि अगर आवश्यकता पड़े तो किसान भाई उस ग्राउंड वाटर का भी इस्तेमाल कर सकें। अगर किसी जगह मान लीजिए कुछ क्रॉस रेगुलेटर या अन्य संरचनाओं में समस्या आने के कारण पानी कुछ दूसरी जगह नहीं भी जा पा रहा है, लेकिन फिर उस पानी को हम एस्केप करा दें, लेकिन मेन कैनाल में और ब्रांच कैनाल में हमारा पूरा पानी रहे, यही टारगेट है। बहुत बहुत धन्यवाद। Thank you, धन्यवाद। तऽ अपने सब सुनि रहल छलहुँ हेँ प्रधान सचिव जीके आओर ई कहलनि हेँ जे हमर सबके कोशिश रहत जे किसानके केना भरपूर जल जे छै से भेटनि आओर एहिके लेल हमरा सब प्रयासरत छी। बनल रहू मिथिला मिररके संग।